मिठू, ओ मिठू, मिठू, ओ मिठू, ए उठ, की भेलो? आँय, ए एना किया तऽ बैठल छी? 5 दिन बाद तोहर विवाह छियौ। है कोनो खास बात की? तोरा दुआरे गेल छलियौ ओकरा पंडीजीके देखै जे बियाह पर छथिन पंडीजी, आ तू एतऽ पड़ल छी। सगरे गाँव तोरा हम ताकि के लियौ एखन। ए तोरे कहै छियौ, तोरे की भेलौ बाज न। की कहिया भैया, लगै छौ तोरा सबके टायरे पर जाय पड़तौ बरियाती। से किया रे? गेल छलियै गाड़ी करै लए। हाँ। 10 टा मे गाड़ी करबै तऽ ओनाहितो 10,000 के गाड़ी कहै छै। ठीक। 10 टा करबै तऽ 1 लाख भऽ गेलै ओनाहिते। आ बाबू दहेज नहि लेलखिन हेँ एहिबेर। दहेज नहि तऽ नीक बात भेलै ने। तू बेसी बुझै छहक। दहेज लेलकै नहि बाबू, हम कतऽसँ पैसा लऽ कऽ देबै? नीतीशबा दहेज बन्द कऽ देलकै। ना बाबू कहिया निकालतै पैसा ट्रंक में से भरि भरि रखने छौ से। बाबू निकालैया पैसा। हैं? ए रे तऽ गाड़ी एते महंगा किया तोरा कहलको? अरे गाड़ी वाला लग गेलियै तऽ कहलकै गाड़ी वाला के पेट्रोल के दाम बेसी महगा भऽ गेल छै, ताहि दुआरे हम गाड़ी के भाड़ा महग लेब हम। ओ तऽ पेट्रोल दाम ठीके महंगा बहुते भए गेलै एखन। ऊपर से ससुरो फोन कर उम्हर से कहै छै। की कहलको रो? कि बरियाती अगर टायर भरेबह तऽ चूड़े दही खुएबह। से किया? कि करू तेल के दाम महगा भऽ गेलै। तहन तऽ भऽ गेलो। हँसि ले, हँसि ले। तोहर लागि गेलो तोहर। तहन आब विवाह हेबे करतौ, किया टेंशन लै छौ? हम गाँवसँ चन्दा करवा देबौ तोरा दुआरे, की बुझली? चन्दा करबो तहन तोरा लए गाड़ी कर देबो। हाँ, हम तू मोन छोट नहि कर तू। मोन छोट नहि करै छी। अरे हेतौ बियाह, किया तू टेंशन ले रहल छौ? हम छियौ ने, तोरा विश्वास छौ ने नहि हमरा पर? हो, नहि भऽ सकै छै। अरे हम गौआँ चन्दा करवा के गाड़ी अनबेबो, चूड़ा दही तोरा नहि खुएतौ। हम बात करबै हुनका, तू टेंशन नहि ले। की बात करै? ट्रैक्टर बता बजाती ले जेबही ट्रैक्टर लए जाकऽ? तऽ आब एते महगा छै तऽ ट्रैक्टरो तऽ भऽ जेतन, बड़के बात हे छै। तऽ ट्रैक्टर पर नहि जेतौ, टेंशन नहि ले। हम छियौ ने, हम चन्दा करबै पूरा गाँवसँ, बुझलिही? आ तहन तोरा लग सब चन्दा कए कऽ आ तहन गाड़ी मंगेबो, तहन तोरा जे छै तोहर जेतौ बरियाती तहन। हँ भाई, तू सच्चे कहै छह? हाँ। हेतै ने हमर बियाह? विश्वास तोरा नहि छौ? देखी पंडीजी बजा कऽ अनलियौ ने। हे पंडीजी, इम्हर आउ कनि, समझैयौ कनि एकरा, ई तऽ बाते नहि बुझि रहल छै ई। हे जजमान, मन छोट नहि करू, बियाह हेबे करतै। ई एक पंडीजी घंटा बियाह हैत, ओ कहै छथिन ट्रैक्टर पंडीजी पर। पंडीजी कहलखुन तोर बियाह हेतौ, चल आब। आ टेंशन नहि करू। हम सब जे छै से किराया करबो रो, हम तऽ तोरा रुपया दू। चल ने तू, चल तू, उठ उठ, चल, मन छोट नहि, चल घर बता सब ताके। तू चल। सच्चे कहै छह कि हमरा झूठ कहै छह? अरे हमरा विश्वास नहि भऽ हम रहल अइ। चन्दा कए कऽ तोहर बियाह करू, चल ने तू पहिले, तू उठ ने, चल। ठीक छै, हम तहन तोरे चल, चल, चल। तोरे बात पर विश्वास करै छियौ हम। चल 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 चल। हाँ, चल। चलू, चलू। हमर कराइए टा दिहऽ। हाँ। तू सब। चल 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 चल। रुक रुक, हुनका से कनि किछु कहि दियै। बैठ बैठ, हमरा बैठ, हमरा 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 बैठ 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 बैठ। देखियौ, अहाँ सब समय इएह कहऽ चाहब जे आइ जे महंगाई एते बढ़ि रहल छै, आओर दोसर बात ई जे वीडियो हम बनेलहुँ हँ, हमरा वीडियो बनाबैके उद्देश्य ई नहि यऽ जे हम कोनो भी पक्ष या विपक्षके फेवरमे बाजि रहल छी, किएकि आइ काल्हि जे ई वीडियो जे एहन टाइपके अबै छै तऽ लोक एकरा जे छै से कोनो पोलिटिकल मुद्दासँ जोड़ि दै छै, राजनीतिसँ जोड़ि दै छै। हमर ई वीडियो बनाबैके उद्देश्य सिर्फ इएह छलै जे अपन समाजमे जखन महंगाई बढ़ि रहल छै, अपन देशमे जे महंगाई बढ़ि रहल छै छोट छोट सामानके लेल, जेनाकि हम काल्हि मार्केट गेल छलहुँ तऽ 1 रुपैआके जे माछी सब होइ छलै से आब 2 रुपैआमे अबै छै। अगर एना अगर छोट छोट सामानके अगर दाम बढ़तै तऽ लोक फेर केना जीतै? ओनाहितो अपना इंडियामे रोज बहुत आदमी भुखले सुतै छै। अगर महंगाई अगर कम नहि हेतै तऽ एकर जे छै से रेशियो बढ़तै, परसेंटेज बढ़तै। ओनाहिते जे छै से बहुत पिछड़ि गेल छी हमसब, ठीक छै? आइ हम देख रहल छी जे भी आदमी केओ प्रदेशमे काम करै छलथि, अपना गाँवसँ बाहर दिल्ली, मुम्बई, कोलकाता, बंगाल, एहि सबमे जे काम करै छलथि, हुनका सबके देख रहल छियै जे जे सैलरी जिनकर सबके 20,000 छलै, हुनका जे छै से आब 10,000 मिल रहल छै, आओर हुनका मजबूरीमे काम कए रहल छै, किएकि हुनका लग कोनो दोसर ऑप्शन नहि छै, हुनका काम करैए टा पड़तनि। किएकि हम इएह कहब जे एक तऽ कोरोनाके महामारी, ताहि परसँ बेरोजगारी आओर ऊपरसँ महंगाई हमरा समाजके खोखला बना रहल यऽ। तऽ सरकारसँ हम इतनी कहऽ चाहब जे ई जे महंगाईके जे रेशियो बढ़ि रहल यऽ, ओहिपर कनि ध्यान देल जाय, किएकि बहुत एहन समाजमे आदमी छै जिनका पास खाइके लेल नहि छै आओर एके पेट खाके सुतै छथि। ओ दिनमे हुनका एके बेर खाना मिलै छै। आब ई नहि हइ जे हुनकासँ ओहो खाना छीन जाय। ताहि दुआरे हुनकासँ हमर सबके बनबैके जे वीडियोके उद्देश्य छलै इएह यऽ जे अहाँ महंगाईपर कनि कंट्रोल करियौ आओर समाजमे कमसँ कम जियैके औधा छोड़ियौ लोकके, किएकि बहुत भऽ गेलै आब। बस एतनी कहिकऽ हम अपन बात खतम करब, आओर अगर अहाँके वीडियो अगर नीक लागल है तऽ लाइक कऽ देबै, सब्सक्राइब कऽ देबै आ शेयर जरूर कऽ देबै।